सुतल छै केना भैंस जकाँ, सुतले रहबै। बर्तन और माजै लए छै, नाश्ता के बेर भऽ गेलै, खाना बनबै के टाइम भेल जाइ छै। भैंस नहि पड़ल छै। ए उठू ने, मरद ओना सुनै वाला छै? जाबे मारि नहि लगतै ताबे ई सुनतै? हैं है, उठू ने। एना नहि सुनतै, एना सुनै तब ने। ओए, की भेल? अरे तोरी माई, कथी ने उठलिया? केहन बढ़िया हम सुतल रहिया, तब के तऽ डाँर में चोट, टांग और में चोट, कथी ने उठलियै या? सुतले रहबै? अंगना घर बाहरे लए छै ने, बर्तन बासन माजे लिअ, चूल्हा आब निपैये लए छै। ये अंगना और बाहरे गेल छै, बर्तन माजे गेल छै, चूल्ही निपे तऽ हमरे से निपेबा? किया निपतै? दहेज लेबे मे लेलियै एते, हम नहि करब किछो। अहाँ बाहर अंगना, चूल्हा निपू, बर्तन माजू, नाश्ता बना कऽ लाबू, भूख लगलै। अरे दहेज लेबै तऽ इएह सब करबै ल? हँ। इएह सब करेबा? हँ, सब चीज करऽ पड़त अहाँके। ए, एना नहि करियौ, लोग हँसतै। कथी लए हँसतै? दहेज लेथिन आ नहि हँसलै रहलो? लोग कहते फलना मा चूल्ही और निपै छै, बहुत सब चीज खाना करऽ क्या पड़त। कर दै छै, करे पड़ता। हँ, 10 बजल जाइ छै। ए, एना नहि करियौ, कनि दया रखियौ, घर वाला छी आखिर। नहि नहि, या दिअ, बढ़नि दिअ, चलू बाहर एलहुँ। लिअ बढ़नी, चलल जा घर बाहर, नाश्ता बर्तन ओरिया कऽ दै छी। तो बाहरे कर दिया। हँ, 2 मिनट मे या बाहर कऽ हे? बर्तन ओरिया कऽ हे दै छी। सुन, हे, बर्तन बेसी नहि राखब, हे लोग हँसते तकते। बर्तन बहुते छै। जाओ जाओ, बाहरे छी, जाओ। हँ, यौ माय, जल्दी खाना बना। देखियौ भगवान, घर वाली खातिर हमरा सब चीज करऽ पड़तै, घर वाली जे न कराबे। घर और तऽ बाहर लेलियै, कनिया तऽ छोड़ती नहि, डाँड़ और मजबूत कए लै छियै। चल आ जाइ छियै। कते बर्तन माजऽ पड़तै, नहि माजऽ पड़तै, देखै छियै हमर कनिया कते बर्तन ढेरिया कऽ रखने छै। कते बर्तन यऽ यै? बहुते छै, देखै छियै ने। ई एते बर्तन सबटा एक माजऽ पड़त। चारि गो धिया पुता यऽ, अपना छियै, खाइ छियै तऽ खाना तऽ नहि बनेबै, धोअ पड़तै। अरे एते बर्तन हमरे माजऽ पड़तै? जाउ ने, जल्दी बर्तन माजि कऽ जाउ ने, 2 मिनट मे माजि कऽ जाउ, तब हम बैठे छियै, नाश्ता बनबऽ पड़त, चूल्हा निपैये लिअ। ठीक छै, की करबै, घरवाली छियै ने। रुको, हे ई बर्तन कोचा के आबै छै तऽ ई बर्तन लऽ जाउ। लए जाउ। हमर बाप केहन कनिया हमरा क्या देलकै, बर्तन कते मजेतै, नहि मजेतै, कतऽ जाकऽ हम फँसि गेलहुँ, हमरा थाह नहि चलैया। अतने कहाँ और बर्तन छै, ओहो बर्तन हमरा लाबऽ दियौ उठा कऽ। देखियौ अते बर्तन छै, केना मजेतै, थाह नहि चलै छै। कल के पानि, कल से पानिओ भरऽ पड़तै, पानि भरि दै छै तब बर्तन माजबै। की करबै, थाह नहि चलै छै हमरा। कोन कनिया हम क्या कहिन, हमर बाप कोन कनिया क्या देलकै, थाह नहि चलै छै। खानामे दोसरोके सिस्टम खराब होइ छै, हम करबै तऽ दोसरोके करेतै ने। आ ठीक छै, पानि भरि लेलहुँ, ठीक छै, कप बर्तन माजे वाला हम उतारै छियै। जब से हुई है शादी आंसू बहा रहा हूँ, सुबह और शाम बर्तन धो के खाना पका रहा हूँ। और बौआ सब, अरो एना नहि करियन रौ, तो बियाह जल्दी नहि करियन रौ, तोरो सब बर्तन मजेतौ, बचि कऽ रहिहँ। कनि कनिया पढ़ल लिखल मिलतौ तहन तो बौआ सिर पर चढ़ि जेतौ, बचि कऽ रहिहँ। देखै छी हमरा की की करऽ पड़ैया, बर्तन धोअ पड़ैया। आब देखी चूल्ही नीपै लए छै, तब देखी ने महारानी जकाँ बेड पर सुतल रहै छै और कहै छै हमरा नाश्ता ने नहि आब बना बना कऽ तोरी बहिनी कहि कऽ। जब से हुई है शादी बर्तन और माज भैया, रहा हूँ। ई की सब देख रहल छौ? सबटा काम भौजी के तूहे करै छी? अरे की कहियौ तोरा, जे बियाह नहि भेल छौ ने तै पर तोरा बुझा छै, बियाह कर तऽ पता चलतौ। जते फूक खेला के छौ तते खेला ले ने। हाँ, सबटा नरपन करने घुमै छी मौगी के। मौगी बनि जो, मर्द के नाम पर कलंक छै तू। अरे की कहियौ, हमर बाप जे छै ने एक मुट्ठा रुपैआ लेलकै, वएह रुपैआ के हम सूद चुका रहल छी अपना घरवाली के रौ। ले ले भैया कर। एहन काम तऽ भागशाली आदमी के मिलै छै। तोहर भाग ठिठियल छौ, देखो जे क्षमता मे दू चारि आदमी के कहियो अबै जे हमर भैया काम करै छलै, मौगी के लड़पन करना घुमै छै। ले चमक ई छोरा कहै छलै से गाम पर जाइ हम दू चारि ग्रह के कहबै। दू चारि ग्रह की करतै आबि कऽ? हमरा घरक काम छै, हम नहि करबै तऽ तू दू गाम पर लोग एतै करै लए? बर्तन तऽ माजल भइए गेलै, आब जाइ छी और दोसर काम छै ने, तऽ दोसर काम जाइ छी करै लए। अरे बर्तन तऽ माजि देलहुँ, आब कोन काम रहि गेल? चूल्हा निपै लए रहि गेलै, नाश्ता बनबै के बेर भऽ गेलै, बड़ जोर भूख लगल छै। अरे चूल्हो टा नहि निपल भेल? नहि देखै छियै ने की करै छियै? ई के कहै छियै? ई चिन्है छियै बैठे वाला। निपै पड़तै चूल्हा? हँ, चूल्हा नीप कऽ नाश्ता बनाउ ने। 12 बजि गेलै। ई मर्दबा सफाइ कोरिया भऽ गेलै, एकोटा काम नहि एकरा बुते उसरै छै। कहै छै एना, सुनै छै ओना। नीपू जल्दी चूल्हा। की करबै बीबी के चक्कर मे। गो भैया, ई की करै छी? सुपर में स्टोक पर बजै छै जे यानी डॉक्टर भैया बर्तन साफ करै छै, चूल्ही पोता लगबै छै, ई सब की करै छी? छोड़ छोड़, तू की मरद अभी, छोड़ छोड़, उठ पहले, चल ना पहले चल। अरे बौआ, कथी ला हमरा पकड़ के लावली? हमरा बहुत काम ये करे लो, काम कर दे। तोरा जे काम बेट छोटू नहीं ने छियै। हो। तू हमरा दुनू प्राणी के बीच में लड़ाई झगड़ लगबे ना, जो हटा भाग। हो भैया, ई महिला सबके काम छियै, मरद पुरुष भए के इएह काम करबह और कोनो काम नहि छ? लोग की कहत? हे भाई भाभी, एना किया भैया से काम कराबै छ? हैं? भैया नहि करतै तऽ बौआ अहीं करू ने। भैया बैठल खेतै खाली, अहीं काम करू। अरे बौआ, कह गेले बात एगो संतो, बहु बिना ककरो न बनतो। ई काम एक ना एक ना कर पड़बे करतो। अरे बौआ, सीख ले, चल हमरो संग ई काम करिहन, कर पड़बे करतो। अयो बौआ, अयो जाउ ने, की बेकमान है चलि आबै छियै? काम करऽ ने दियौ। मर्दबा तऽ कोरिया छै। भूख लागि गेल छै, अखन 12 बजे छै, नाश्ता कखनी हेतै? आँय, कथी लगा चलि आबै छियै काम करैमे डिस्टर्ब दैमे? ले भैया, ठीक छौ, कर यहाँ सब, हम जाइ छियौ। जो। जा जा जा। जो जो, हमरा करत, हमरा दुनू प्राणी के चैन से बुआ रह दे चैन से। ई लड़ाई लगबै ले चलि आबै छै हमरा दुनू प्राणी में। हम जाइ छी आब, चूल्ही तऽ अपन नीप लेलहुँ, आब नाश्ता बना दै छी, बुझलियै? हँ, बना बना। जाइ छी। ए जाओ जाओ, आराम करू गो, हम नाश्ता बना के आबै छी तऽ टांग और जाइ दे। जाओ जाओ जाओ, आराम करू। हाँ, नाश्ता बनाओ, बनाओ।